करिए सबटा घर अंगना या बाइसे छै का पता नहीं मौगी केकरा पर भरि दिन हमर पुतहु फोन पर लागल रहै छै। एकटा घर के काम काज नहि पार लगै छै, ने सही से खाना बनबै छै। आ सबटा अखन केकरा घर हेतै घर अंगना बाइसे आ बाजै छै तऽ भरि ठौन भरि घोघ जे छै से बोलऽ लगै छै। का की हम करम से नहि जानि, कथी करै छै, नहिरा बात करै छै कि बहिन के करै छै कि मौसी के करै छै कि गाँव में। माय मर ई कोन छिच्छा। माय हमर नैहरासँ फोन आयल रहै, हमर गाममे बियाह छै आ पड़ोसीके, आ हम जाइ छी ओतऽ भोज खाइ लए। ओहो वएह ने हम कहियै, ये मौगी दिन भर केकरा से फोन पर लागल रहै छै। देख देख करनी जे छै से बीच अंगना में आबि गेलै। ई सब छोड़ू ने, हमरा ने भोज खाइके लेर टपकै छै मुँहसँ। गे धछिया के बेटी, तोरा घर में रहते रहा कोनो फंक्शन कोनो बियाह तऽ तोहर भाई बाप अइते रहा रहिला बिदागरी करला तऽ कहते रहे, आ पड़ोसिन के अंगना में बियाह छै तब जेबही भोज खाइ ला। मे ककरो रहे, लेकिन भोज सुनि कऽ हम हमर तऽ समझ लियौ बाते कुछ और छै। भोज के बात पर हम रुकि नहि सकै छियै, हम भोज खैबै तऽ खैबै, बुझलियै? भोज छियै। हँ। तऽ एना करू ने, फोन करियौ ने अहाँ अपना मायके चाहे बाप आरके, उएह अयतै लऽ कऽ तऽ सब गोटा मिल कऽ खायब। गै ओना माय। जैबै तऽ अहाँ अकेले भोज खेबै। ओनाहुतो तऽ कनिया एक सालसँ एहि गाँवमे जे छै से देखै छियै नहि कोइ मरले हरले, नहि ककरो बियाह भेलै, नहि ककरो जनउ, कुछो नहि भेलै हन, तऽ ताहि दुआरे हमरो भोज खाइ लए तऽ जेना अहाँके मोन यऽ। अच्छा सुनू ने, हम जाइ छी चुपे चुपे, आ हम हमर माय नहि कहलकै आबै लए, तऽ खाली कहलकै कि गाममे बियाह छै भोज छै। तें से जाइ छियै चुपे चुपे खा लेबै बैठकीमे बैठ कऽ, मतलब कि लोक सबके संगमे। एहि दक्षीमे भात दालि सब कुछ भरि लेबै, लोट अथीमे एहिमे दही लए लेब आ चलि एबै। ऐं? हाँ। यानी कि हम नहीं जाइए? हाँ? अहाँ पूरा लग ठंडा नहि हम आयब। गरम गरम भोज खायब। हम जेना के मुँह झाँपि कऽ जैबै कनिया तऽ के हमरा देखतै? तऽ ताहि दुआरे जे छै से एक काम करू ने, ससुरो अखन अङ्गनामे नहि यऽ आ दुनू सासु पुतोह चलू। नहि, ई कोइ देख जेतै तऽ कहतै कि अपन साउसोके लए कऽ एलै। पहिले हमरा खाइ लए दियौ ने, हम अहाँके लए कऽ एबै अहाँ थारी लए। लऽ कऽ आबै छी, रुकू। बाप रे बाप। गै माय, ई बुढ़िया जेतै तऽ हमरा खाइयो लए देतै कि नहि देतै? भरि मोन आ असगरे रहबै तऽ भरि मोन खयबै भोज। कनिया हँ। चलू। बाप रे बाप, हमहूँ बहुते दिनसँ अहाँ ओनाहुतो तऽ हमरा नहिरोमे नहि कतहु ककरो बियाह नहि कोनो जग कुछो नहि भोज भात भेलै हन। तऽ की करै छियै? कहै छियै माय, हमरा ने भोज खाए कऽ मन नहि भरै छै, बुझलियै? पेट नहि भरै छै, तेँ से हम दक्षी लए जाइ छियै, दक्षियोमे कनिया, लाभ बात मानू। आ अहाँ किया जाइ छियै ओतऽ? नीक नहि गै माय, हमर बाइ। लाउ लाउ, हमे लऽ लै छियै, लाउ। नहि नहि नहि, हम खुदे लए लेबै, बुझलियै? अहाँ बात मानू ने, अहाँके नहिरा भेलै तऽ हमरो तऽ समधियाना भेलै ने, आ समधियानामे अगर मुँह झाँपि कऽ चलबै तऽ के जे छै से हमरा देखतै? आ कोनो थोड़े चिन्हतै आँय जे अहाँके साउस छै? कोइ नहि चिन्हतै। एना कऽ कऽ जे छै से जेबै। बुढ़वा जानतै तऽ केना जानतै? कहै छै कि जे डूबि कऽ पानि पीनो आ तिरिया चलै तऽ पढ़ाइके दैबो नहि जाने। आँय, जब दुनू सास पुतोहके एक मेल रहतै तऽ की करतै? तऽ ई ई थारीमे कतना टा लाबबै? बड़का टा के अथी हे, देतियै पतीला नमहर तब रहतै ने। ने, एहिमे देतै ने खाइमे तऽ हमरा हेतै पहिले भरि पेट हमे खैबै भोज आ ओहिके बाद नहि जे छै- पहिले हम खैबै भोज कनिया, तकर पहिले बाद हमरा- अहाँ खैबै। हमरा पहिले खा दे। नहि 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 नहि। हमरा जे छै से बुझियौ कए दिनसँ लगैया हम खाया दे। बियाह भेलै रह तऽ नीकसँ भोजो न खैलो रह। हम दौड़ कऽ जाइए भोज खाइ लए, हमर माय घीच कऽ लाबि लै रहै। चलबै तऽ चलू ने। चल, बात नहि मानै छियै। अगर जे छै से कोइ टोला आरके देखै नहि ने छै। चलू, ससुर तऽ अहाँके दूरे पर गेलखिन कि कतहु बाध बन गेलै? हमरा की पता, अहेंके पता हैत ने। चलू ने अथी पर चलू। देबे देबे अरे हे हे मोर चल अरे हरा शंखनिया सब ई की केने छी गे? ई भिखमंगनिया जकाँ एगो कपार पर नेने छै, एगो हाथ में, की बात छै? कतऽ जाइ छी कहलियै गे? कि घर में आज पानि नहि छलै, अपन कल छलै खराब भऽ गेलै तऽ पड़ोसिन कल पर जा रहल छियै। तू तू तो थारी लए के लोग पड़ोसिन के कल पर, तू हमरा ठकै छै गे? आ ओ लए के जाइ छै लोग कल कल पर लाइ लोग बाल्टी लए के जाइ छै। ओ बाबू, हम जाइ छियै कनि सबसँ- मग से नहा लेबै, एहिमे पानि भरि लेबै भात दालि देखियौ बनबै लए। देखियौ दुनू के सबसँ बुढ़बा गानू झा। अगे तू हमरा ठकै छै? बात की छै, हमरा खोलि के कह, ई थारी तू कतऽ नेने जाइ छै? खोलि कऽ कहम तब तऽ हमरा जाय देबै ने? बैग के छुपाउ, नहि तऽ बैग देख लेब तऽ सब हो जायत। अच्छा। कहलहुँ की हाँ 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 कथी देखै छियै अहाँ? हाँ? नहि ई तऽ बेगो लटकल छै रे। बैग में कपड़ा छियै, जाइ छियै ओहिठिना धोइ लेबै। नहाय लए, नहाय लए। नहाय। है तू बेउदाम छै। अगे हम गार्जियन छियै तऽ तू हमरा पूछि के जे ने तोरा कोनो जरूरी है तो रुपया टका के से देबो, तू कतऽ हे हे भागल जाइ छै? भागल नहि जाइ छै तऽ? बाबू, एहि घर से हम कतऽ भागि कऽ जेबै? रे घर से तऽ किया नेने छहक? अरे ई ना। बैग किया नेने छहक? बैग में कपड़ा ला दै छियै ना, खुला ला देबो, ओतऽ नहा लेबै, धुआ लेबै, कपड़ा के धो लेबै, बैग में के ला लेबै आ दुनू सास पुतोह ए चलि। हमरा टिटकार नहि देखाब। ई जे बुझै छल जे बुढ़वा बड़ बकलेल छै, हैं? कह तऽ तू बेग आ कहलहुँ सीट की? सिंगार आ एकर ने देखियौ, बाप रे, डबल डबल टिकली लगेने छै आ तू थकै छै। अरे नहाय जा, नहाय जाइ छी, हम झरुआ देबो, हम सही सही बात। कहलहुँ कि अहाँ तऽ हमर घरवला छियै ने। हँ। माय, आँय आँय, हमरा भोज सुनि कऽ रहल नहि जाइ छै, जल्दी हमरा खाना लगैया बना कऽ पठियाबियौ ने। बनैया अहाँके नैहरा में भोज, हमरा सुगंध सटा सट हमरा नाक में हम घुसल खाइ जा छी, रहल। जल्दी। रुक, कहलहुँ कि गई नैहरा नैहरा की केलही तू? नहि, कहलहुँ तऽ हमर घरवला अहाँ छियै ने, तऽ ताहि दुआरे हमरा बहुते दिन भऽ गेल हमरा नैहरा जाइके, ताहि लए ओ कहलहुँ आइ बाद जाय में दियौ। बाद में ने जेबै अहाँ, काल्हि खुना ना कहलियै हम। अरे भाई, तो तू नैहरा तू जेबही तऽ फेर पुतोह कोन जरूरी छौ, हैं? ई आगू दूर के छोड़े आ लए जब पुतोह कतौ जेतौ तऽ तोरा कोन जरूरी छै? ई कोन तालमेल करै छी बात गई? फेल भऽ रहल छै, केनाही कुछ करू ने, कोनो बात हम तऽ नहि केहन हमर कहलियै जाइ छियै नहबै लए, अहाँ के कहै छियै नैहरा? कहलहुँ कि अहाँ हमर बात मानबै ने? अहाँके बात हम सब मानै छी, आइ हमर केनी गो बात मानि लिअ। हमर माय बेमार छै। एकर माय बेमार छै? हे भगवान, हे दाता दिन माय मरि जेतै तऽ भोज एकटा। अच्छा, बेमार छै तऽ बेमार छै तऽ बेमार छै, तऽ कहै के मतलब जे छै से तू सब तऽ एहिमे जाइके कोन जरूरी छै? आ तू किया जेबही गे? अरे ओ थारी लए कऽ समधिनी छलै ने। देखो हो जी, समधिनी रहै हे बेमार। कनिया, सब बात तऽ फेल भेल जा रहल, कुछ करू ने तऽ आब सब भोज बटा जेतै ने तऽ। करै छियै, करै छियै बाबूजी। हँ। जाल दियौ ने, हॉस्पिटल में देख लेबै, बेमार छै तऽ। हँ, तऽ सएह तऽ कहै छियौ, तू हॉस्पिटल लए जेबहक, ओकर इलाज हेतै, तऽ एहिमे जे छै से ई थारी बाटी लए कऽ जाकऽ कोन जरूरी छै? एहिमे भोज। भोज? नहि नहि नहि। कोन भोज? बाबूजी, हाँ। हमरा नैहरा में ने भोज छै, उएह खाय लए जाइ छी। पड़ोसिन के भोज छियै तऽ तोरा नैहरा भोज छियै? हँ, हँ। पड़ोसिन के बेटी के बियाह छै हिनका गाँव में, नैहरा में। दियौ ने प्लीज। ताहि दुआरे जाइ छियै। एक साल से तऽ भोज नहि ने भेलै हन एहिठमा, देखै छियै। हमरा तऽ तें रोहन हमरा जाइ जी छै। सब पानि गिर जाय, देखो ने सुगंध। एगो काज कर, हमरो लेने चल। गै माय गै, बाबूजी केहन छै? बाबूजी कहै छै हमरो सुनू ने, लेने चल। अहाँके घर अंगना के देखियौ ने, माल जाल छै। कन्या पैर पर के। गै माय। ए, हमरो लेने चल, हमरो बाप लेने ने चल। चल। अरे बाप, भोज छियै। माँ। हैं? दे, तू खेबही, हम नहीं खेबही, हैं? तू बेसी कहबी कतौ, तू दौड़ के आगा जा चाहे, तू मौगी छै से आगा हमरो झाक नहीं हमे जाए। तेना के मुँह झाँपि लेबै ना। आ कोई नहि देखतै, लेकिन अहाँ नहि जाउ ने। अरे भाई, तू जब ही हम जेबै तऽ की भाई तो तोरा कान नहि नहि नहि, नहि, स्वर में कोई नहि नहि छै, पड़ोसिन जेतै। के। माय, अहाँ नहि जेबै, बाबूजी अहाँ नहि जेबै, हम जेबै। ए, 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 नहि, नहि, ए, नहि कर, हे। कनिया, एक काम करू ने। हे, एहन अनाथ नहि कर। बहुत दिन पर हम भोज खाइ छी, एहि बेर सालमे एके बेर दुइए बेर खेलहुँ हँ, हम नेने चलब। तऽ एक काम करू ने। कहियो से नहि खेलियै भोज। अहाँ जेबै ने तऽ ई लाउ तऽ एना कऽ कऽ चलू, हमसब 5 गो एना धरू धरू ने। गै माय, आइ दक्षी में हम लेबै। ओतऽ लऽ लेबै ने। बाप रे, हम तऽ लोग हंसतो गई। नहि होतै, भोज खाय लए जाइ छियै ने। तो गई, बैग में ले ने गई। नहि, एते दूर हम बैग छै बाहरी, आधा दूर हमर पुतोह लेतै, अपना आधा तऽ दूर मुँह हम झाँपि लै लेबै। छियै। आ जल्दी बात चलू तऽ ने। भोज के छी, जेना जेना कहतै तेना तेना तऽ करबे करबै, की करतै लोक हंसतै तऽ अपन नजर झुका के चलू जाय। घर आर बंद कऽ दै छी। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। भोज ताकलैया, भोज भोज। चलही। हँ, चल चल। भोज खाय लए।